बौआ आय। कहली कि पंडिताइन के देखलियै हन? पंडित जी अहाँ के बहुत एगो आइसक्रीम वाला ठेला ल के गांव में चल गेल आइसक्रीम बेचे, सब गांव वाला तो ओकरा लूट लेलक। कथी कहलियै? गांव वाला सब लूट लेलकै? कथी लूट लेलकै? आइसक्रीम। केम्हर गेल छै? केम्हर गेल छै? ओम्हर। आ आइ तऽ मुखिया के हम जे ने से कऽ देबै। हाँ बाप रे बाप। यौ श्रीमान जी। हाँ। कहली कि हमरा पंडिताइन के देखलियै ने बाहर? हाँ। आय? अहाँ के ताकै चल कहै छल कि हम ठेला वाला के ठेला लऽ करके चलि गेल हन। चलि गेल हन? हाँ। बाप रे बाप, पागल हो जाए, पागल हो जाए। ठीक है ठीक है, जाओ जाओ अहाँ आलू प्याज बेचू। अरे बाप रे। आबै जाओ आबै जाओ, आइसक्रीम गर्मी के जोगार, आबै जाओ। बाप रे बाप, माथा दुखाया अभी तक भोरे से एको गो आइसक्रीम के बोहनी नहीं भेल। आबै जाओ। ए, आबै। कतऽ आबै जाओ? कथी आबै जाओ? की भेल? की भेलै? की भेलै? ई की करै छियै? आइसक्रीम करै छियै? बेचै छियै। की करै हे छियै? भगवान, शादी भेल रात में काय कटपर भेल, सुहागो रात नहीं भेल। आई मगिया भोर उठे देख देखक ने आइसक्रीम लऽ के ठेला लऽ के चलि गेलै हन। ऐ केकर लऽ लेलियै ठेला? केकर लऽ लेलियै? हमरा कुमारे से बेचे के आदत है। आँय? ई हमरा कुमारे से बेचे के आदत है, हमर है। कुमारे से बेचे के आदत है? पागल भऽ गेलियै हन? पागल भऽ गेल। तऽ हम घर में रहल ले जाए हमरा ऐ, मोबाइल तऽ बेचे बियाह के। भऽ गेलै हन तऽ एनाहिते काम करबै? हाँ, तऽ आँय? कथी? हे भगवान, सौंसे नाक कटा देलक। जते हमरा देखे है जजमान सब आबै जा। बापे यलवा ही पीबू पीबू कथला करै छै। अरे रखू। ठेला वाला कतऽ गेलै? अभी ठेला वाला के कहाँ देबै? ए, सुनो, यहाँ से पहले चलू, यहाँ से चलू। कहाँ चलू? कहाँ चलू मतलब? हम आइसक्रीम बेचब। ऐ, फिर कच्चा आइसक्रीम बेचते? हैं? लोग सब देखते तऽ की कहते? की कहते? की कहते? अरे की बाप कहते? रे बाप। की कहते? जजमान सब देखते तऽ की कहते? की कहते? ई सब कहिया से धंधा चालू केने छियै? हम कुमारे से कर छलियै। कुमार से? है ने? अरे बाप रे हम घर में नहीं रहब। बाप। की बाप रो? मतलब कुमार से कर छलियै तऽ की? हाँ। एकर मतलब अभियो करबै? तऽ करबै ने? ऐ, करब चलू, ने? ई चलू। अच्छा। जकर ठेला वाला हेतै ओ अपना आबे जाओ, आबे जाओ, आबे जाओ। समझ में नहीं आबे? हाँ? आइसक्रीम। जकर ठेला है ना ओकरा वापस कऽ दे, नहीं तो केस कऽ देता। अरे बाप रे बा, ठेला वाला देखलिए की कहलकै हन? ई दियो, ई दियो। है सुना बौआ, तू यहाँ बैठो, बैठो तू यहाँ। ठेला वाला होता तो कहिया कि उसा वाला अरे साला बहुत तेज है, हमारे पे केस हो जाएगा। पकड़ो साला हमारे। अरे छोटा नान के देखे केहन बात कह के चल गेलै कि कहे अरे साला मेरे पे केस हो जाए। पाइप किया ले लिया, क्या धरो यहाँ धरो, ऐसे नहीं कहे अभी निकल जाओ, निकलो यहाँ से। तोरा घर पर चलता बतबै छियौ। केहन का